की नन्दन चाचा कन्ने रहै छौ? आबऽ बैठऽ बैठऽ बैठऽ। सब बतबा पूस के महीना बीत गेलै, ठंडी जाय वाला छै। कुछ तोरा पूसे सुझै छौ? हमर तऽ टेंशन बढ़ल जा रहलो कि पूस बीत गेलै, माघ चलि एलै। कोन चीज टेंशन छै हो? बचिया के अभी तक एको लड़का उड़का नहि मिललै हन। पंडियो जी के बोललिए, ओहो नहि एलखन हन अभी तक कि कोई लड़का उड़का लए के एठन भटकैती हन। अच्छा, पंडित जी खोजे रहो है, देखो सौंसे पंडित जी आ रहल खन हन। प्रणाम पंडित जी, प्रणाम। आनंद रहो, आनंद रहो। प्रणाम पंडित जी। आनंद रहो। अहें से काम है, रुकू। बहुत देर से अहाँके इंतजार करै छलहुँ। अहाँके घरो पर समाद पठेने छलहुँ कि पंडित जी के भेज देबै तनी। अहाँके बचिया छोटका नहीं, छोटकी नहीं बोललक रहे? हाँ, समाद पठेने छलहुँ अहाँके कि पंडित जी के तनी भेज देबै घर पर, हमरा बहुत जरूरी कार्य छै। हमरा बचिया नहीं बोललक। चलिए एलिए। चलू, बचिया नहिए बोललक तऽ कोई दिक्कत नहीं छै। एगो काम छलै अहाँ से, बहुत बहुत महत्वपूर्ण काम छलै, इम्पोर्टेंट काम छलै। काम तो होइत रहते, पहले पंडित जी के तनी चाय पानी पिलाहो न। पंडित जी, जलपान करबै अहाँ? जलपान तऽ ना करब, चाय पी लेब। चाय पी लेबै? जो चाय बनबा। जुरकिया वाली, 2 कप चाय बनैहो। बचिया लगा की समाज भेजैलो रे? समाज भेजलियै, बहुत इम्पोर्टेंट, हमरो एगो बहुत ज्यादा जरूरी वाला काम। अच्छा, पड़ि- जल्दी जल्दी बोलू, हमरा एक जगह कहीं और बरतुआरी में जाए के है। हमरो बरतुहारे वाला बात छै पंडित जी। हमरो एगो बचिया छै, हमरो शौक होइए कि आब पूस बीत गेलै, माघ चलि एलै, श्री पंचमी अयतै, सोचै छी बचिया केनाहियो बियाह दियै, सब कष्ट जे छै ने दूर हो जायत, हमर फ्री हो जायब एकदम। इएह लेल एक आध गो अगर कोइ लड़का, अगर जुकुरके लड़का मिले तऽ एक आध गो देखाउ ने, हम अपनो बच्चाके छै 2-4 गो फोटो तऽ तुरंत चट मंगनी पट बियाह हो जेतै। देखाउ ने, देखाउ, हमहूँ गंगा नहाय लेब अगर शादी बियाह हो जेतै बचियाके। ई देखू, ई बम्बई में कमाबै छै। लड़का तऽ बड़ नीक छै पंडीजी। ई 45,000 रुपा कमाइ लै छै महीना में। 45,000 कमाइ लै छै? हाँ। लड़का तऽ बड़ नीक छै। हाँ। लेकिन तनी दोसर देखाउ ने। दोसर देखबै? हाँ, देखाउ। अच्छा, देखबै छी। ई भेल सॉफ्टवेयर इंजीनियर अहाँके। ई? हाँ। लड़का तऽ एकदम बहुत बेजोड़ छै यौ। हाँ, एकरा पास फॉर्च्यूनर भी छिकै, चारि चक्का सब चीज, नशाखोरी नहि करै छिकै। प्राइवेट जॉब में छै? हाँ, प्राइवेट जॉब में छै, 70,000 और सैलरी। कोई ढंग के देखाउ ने, बढ़िया वाला, एकरो से जे बढ़िया होय। एकरो से बढ़िया? हाँ। अहाँके ई देखू, ई बिजनेसमैन छै, एकरा खूब जमीन बहुत छै, गाड़ी आर छै, सब चीज छै एकरा, घर दुआर मस्त छै बनेने। लड़का देखो में तऽ बड़ सुंदर लागैया, बहुत नीक छै, लेकिन पंडित जी अहों समझ नहीं रहलिए हन। कुछ ढंग के देखाउ ने, जे परमानेंट नौकरी होय, काम करे चाहे नहीं करे, ओकरा पगार आबे के चाही, वर्षा बुन्नी रौदा बाढ़ि सब में। ऐसन ढंग के देखाउ ने, बचिया जेमे सुखी रहते एकदम। साफ साफ कहून कि सरकारी नौकरी वाला चाहिए। आब समझलिए पंडित जी, सरकारी नौकरी वाला कोई ढंग के लड़का होय तऽ देखाउ ने। अच्छा, देखबै छियै, एगो फोटो होतै। देखाउ ने, देखाउ। हाँ, ई देखू कितना अच्छा लड़का ही के, सरकारी नौकरी ही के एकरे। हाँ, देखी तऽ कितना अच्छा लड़का। तऽ नीके लागै छै देखऽ में। एकरो घर दुआर बढ़िया ही के। तनी प्रिसियम छै, चलतै। अच्छा। अभिषेक, इधर आबे ने, एगो पंडित जी लड़का देलखन हन, देखी ने तनी कैसन छै बचिया के लिए। देखिए देखिए, सरकारी नौकरी के चक्कर हमरा बेटी के फंसी लगे, वो तावा सन लड़का छिकवा। अरे बुड़बक, तावा सन छै, कलर चलतै, टेढ़ो मेर रहतै चलतै, सरकारी नौकरी ने छै रे। देखै छी अपना गाँव में शर्मा जी के बेटा सरकारी नौकरी केलकै हन, देखी बढ़िया घर दुआर बनेलकै। अच्छा, वो शर्मा जी के लड़का? हाँ, बेटी अपन भतीजी सुखी में रहतौ ने रे। ई तऽ बात देख लही छै। लड़का, देख कमाइ धमाइ छै, देहो देखै नहीं छी। लेकिन तैयो लड़का तनी ज्यादे तावा नियर नहीं लगै छौ। तावा नियर की करबी, फेर लवली लगेतै ठीक हो जेतै। कते ने क्रीम चलल छै। तावा तावा जे तू कहै छै, ई गौरी शंकर के रिश्ता देखली हन? ओ तऽ कारे रहतनी, लेकिन तैयो हुनका देखली पार्वती जैसन एकदम कते सुंदर लड़की मिललै, जोड़ी एकदम एक नंबर रहतै दुनू के। अपन बचिया के साथे मारि दिए पंडित जी, कहि दिए डन। देख लो, तोहर लड़की चुका हमरा बोले पसंद छै, अपने डन कर दियो ई लड़का के। अच्छा, डन तऽ हम करिए देबै। लड़का रेलवे ग्रुप डी में छन। हाँ, चलतै। एकर डिमांड तो तनी सुन ले। बोलू ने, की डिमांड छै? 15 लाख कैश। हाँ। एगो 4 चक्का, 10 भरी सोना, हाँ, और कपड़ा लत्ता जे देबो देबे करबो, आ 200 बराती एतो ओकर खर्चा तोही देबो। पंडित जी तनी कुछ कम सम कर के नहीं हो जेतै? नहीं नहीं, कम सम नहीं होता, बस इतने बनने रहत, हम इतना बोल देलियै। कर दै छियै, की करबै, जमीन जायदाद छै, 5 कट्ठा बेचिए देबै तऽ की होतै, लड़की तऽ सुखी मे रहतै ने। ठीक छै पंडित जी, 2-4-5 कट्ठा बेच देबै हम, लेकिन लड़का ई हमरा हुअ के चाही। ठीक छै, एक बार मिस नहीं के हुअ के चाही, ठीक, लड़का ठीक। हमरे फिक्स कऽ दियौ। ठीक ठीक। फिक्स कर देलियै। ठीक। जजमान अभी तक चाय नहीं आई। आए होतै, आबे होतै, बोललियै हन अइतै, बनै होतै ने, गैस पर चढ़ेलियै हन ने। अच्छा छोड़ू छोड़ू, आब चाय नाश्ता कोई करबै? नहीं, नहीं, बैठू पंडू जी, पंडू पी लिअ, पी लिअ। नहीं नहीं, जाइ छियै आब। पी लिअ ने, पी लिअ। जाइ छियै, जाइ। अहूँ कोनो रोज रोज आबै छै, पी लिअ। जाइ छियै, जाइ छियै। आय हो, ओकरा से अच्छा तऽ और सब लड़का रहे, देखो 1.5 लाख के महीना कमबै रहे, एकर कोन गारंटी छै कि हमरा 35,000 30,000 के महीना कमबै छै, एते तिलको दे रहलो न, बताहो तो। सरकारी नौकरी ने छै रे, सरकारी नौकरी मतलब आंख मून के भरोसा करो, एकदम पक्का 100% मिलता है सरकारी नौकरी। बताओ। आ सरकारी नौकरी नहीं मिलता है तो ई सब जो लड़का है वो सब क्या करेगा तब? उ सबके अपना जाने, हमर बचिया जहाँ खुश रहते हम वहाँ न अपन बचिया के भेजबै। सरकारी नौकरी से सेफ कोनो छेबे नहीं करे अपना अथी में, इएह लिए सरकारी नौकरी खोज के बियाह के लिए बचिया एक नंबर बचिया हमर सब दिन आनंद में रहते, नाम लेते मरतो दम तक। अच्छा। वीडियो में हम सब मिलके प्रयास केलहुँ हन अहाँ सबके देखबऽ के कि की कारण से अपना समाज में क्रेज बढ़ल जाइ छै, सरकारी नौकरी के डिमांड बढ़ल जा रहलै हन, जे कारण बेरोजगारी भी बढ़ि रहलै हन। 30-30 साल के लड़का सब पढ़ि पढ़ि लिख के एकदम बेरोजगार नहीं, सरकारी नौकरी के चक्कर में टाइम बर्बाद कर रहलै, ओकर घर के आर्थिक स्थिति खराब हो जाइ छै। लेकिन नहीं, हम पढ़बो पटने में जाके, दरभंगे में जाके, बेगूएसराय में जाके, सरकारी नौकरी के चक्कर में सब कुछ बर्बाद कऽ दे रहलै हन। तऽ ई लिए हम कहै छी कि जे स्किल अहाँके पास यऽ, जे स्किल अहाँके समझमे आबैए उएह काम करू। और ई शादी बियाह में सरकारी नौकरी उकरी कुछो नहीं छै, कोई माइन नहीं छै, अहाँ कमेबै, कर्म ही पूजा छै, अहाँ जे काम करबै उएह काम सबसे बेटर होइ छै। समझ गेलियै? इएह लिए अगर वीडियो अच्छा लगल होत अहाँ सबके तऽ लाइक करी, तऽ वीडियो के लाइक तऽ कए देबै एकरा कहला पर, आ साथ में शेयर कर देबै सब समाज के बीच में, ताकि लोग सब देखथिन कि सरकारी नौकरी कोई मायने नहीं रखे छै। ठीक है, चैनल के सब्सक्राइब कर।